जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। और एखन हमरा संगे जे छै से बिहारके उप मुख्यमंत्री तारकिशोर प्रसाद जी और केंद्रीय मंत्री अश्विनी चौबे जी, ओहिके संगे जे छै से बिहारके श्रम संसाधन मंत्री जीवेश भाई सहित जे छै से एकटा नमहर पैनल हमरा संगे छथि। और विद्यापति पर्व समारोहके अवसर पर ई सब परड़ीमे जुटल छथि, जेकि एहिठाम पहिल बेर विद्यापति पर्व समारोहके आयोजन भऽ रहल छै। दरअसल किछु दिन पहिले जे छै से बिहारके बजट एलै पिछला सोमके, तऽ तारकिशोर बाबू पुनः एक बेर जे छै से मिथिला मिररमे बहुत बहुत स्वागत छै अहाँके। आओर जे बजट छलैए ओहि बजटमे आत्मनिर्भर मिथिला बनेबाक की की बात रहै? नहि देखियौ, भारतके यशस्वी प्रधानमंत्री जीके आह्वान छै कि लोकल वोकल जे और एक जिला एक उत्पाद, और बिहार ई मामलामे धनी छै कि कोरोना संक्रमणके बावजूद भी बिहारमे जे कृषि, पशुपालन, मत्स्य पालन जे छै, यही बिहारके विकास दरके जे मतलब कायम रखलकै। ई बहुत बड़ी बात छै। जहाँ भारतके अन्य राज्य, कई राज्य, पश्चिम बंगाल और तमिलनाडुके छोड़ि देल जाय तऽ सब अपन विकास दर ओकर पीछे भए गेलै, वहाँ बिहारे छै जे अपन विकास दर 2.5 के कायम रखलकै। ये बड़ी बात छै। तऽ आओर वही लए आओर मिथिलाञ्चलमे पानि आओर कृषि उत्पादके भर प्रचुर मात्रा छै। मखाना आओर अहाँके मक्का आओर अइसन उत्पाद छै जेकि जे एथेनॉल उद्योगके स्थापना खातिर जितना प्रयास हमरा हमर सरकार करलकै हँ, ओकरामे ई कच्चा मालके बहुत बड़ा योगदान छै। तऽ ओहि लए मिथिलाके विकासमे यहाँके कृषि उपजके महत्वपूर्ण भूमिका छै आओर वो ओकर पूरा उपयोग बिहार सरकार औद्योगिक क्षेत्रके विकासमे करैवला छै आओर ओकरासँ मिथिलाञ्चल भी आगे बढ़तै, बिहार भी आगे बढ़तै। एयरपोर्टके विषयमे अहाँ कहलियै जे 134 करोड़के किछु जे छै से लगभग 134 करोड़ रुपया अभी सेकेंड थर्ड सप्लीमेंट्रीमे 2021-22के मे दए रहल छियै। आओर जैसे कि हवाई अड्डाके विस्तार, हवाई अड्डाके जे निर्माण कार्य छै, ओकरासँ होतै, जैसे कि यहाँके जे दरभंगासँ जे हवाई यात्रा छै, जे हवाई संचालन छै, ओ आओर बेहतर होतै। ओकर आधारभूत संरचना मजबूत करै खातिर यह पैसाके प्रावधान हमरा आरके करलियै। एम्समे लगातार देरी भऽ रहल छै। मिट्टी भराइके साथ डम्पर जे छै से माटि एलै, लेकिन ओहिके बाद फेर काज नहि के बराबर भऽ रहल। देरी नहि होइ छै। जब कोइ बड़ा बड़ी परियोजना जब शुरू होइ छै तऽ ओकरामे जे प्रारम्भिक आओर बुनियादी कठिनाइ होइ छै, ओ कठिनाइके लगातार भारत सरकार आओर बिहार सरकार दूर कए रहल छै आओर बहुत जल्द ही एम्सके स्थापना भी होतै आओर यहाँके लोकके बेहतर स्वास्थ्य सेवा भी भेटतै। शिवरातिके दिन जे छै से हमरा गिरिराज बाबूके सङ्गे बात भेल छल सिमरियाके सौन्दर्यकरणके विषयमे, तऽ ओ कहलनि जे तारकिशोर बाबू अपना अन्दरमे एहि चीजके देखरेखमे काज कऽ रहल छथिन। नमामि गंगे परियोजनाके अन्तर्गत अभी सिमरिया घाटके विकासके खातिर 12 करोड़ रुपया नमामि गंगेके अन्तर्गत देल गेल छै और वहाँ पर 2 विद्युत चालित शवदाह एवं 4 लकड़ी आधारित शवदाह का स्थापना खातिर हमें स्वीकृति भी प्रदान कर लिए है, जे जल्द वहाँ कार्य काम भी प्रारंभ होते। और सिमरिया के घाट के विकास खातिर, क्योंकि सिमरिया पतित पावनी गंगा के कारण ओकर एक विशिष्ट पहचान छै और राष्ट्रकवि दिनकर जी के भी एक वहाँ जन्मस्थली छै, ओकरा कारण भी सिमरिया पूरे राष्ट्रीय स्तर पर ओकर अपन पहचान छै। तो पहचान और यशस्वी रूपसँ पूरे राष्ट्रीय स्तर पर दिखे, एकरा ले सिमरियाके विकास खातिर नगर विकास आवास विभागसँ सारा प्रयास हम कए रहल छी। नवका शिक्षा नीतिमे जे मैथिलीके पाठ्यक्रममे प्राथमिक स्तरसँ शामिल करेबाक बात छलै, कतेक काज जे छै से आगाँ? सरकारके विचाराधीन छै, सरकार उचित समय पर सही निर्णय लेत। अंतिम सवाल जे चूँकि बिहार राज्य गीत जे भेलै, 2013सँ लगातार एहि माँगके हम उठा रहल छी, ओहिमे वैशाली शब्दके छोड़ि कऽ कोनो एकोटा शब्द नहि छै। हँ, आज ध्यानमे लायल गेल छै कि श्री सत्यनारायण जीके द्वारा रचित जे बिहार गीत छै, ओकरामे विद्यापतिके भी शामिल करना चाही। ओकरा पर हम माननीय मुख्यमंत्री जी से बात कए के ओकरा पर हम विचार करबै। बहुत बहुत धन्यवाद अहाँके।